के कखन तो फोन करै छियै तनी उठबियै नहि, मैसेज के रिप्लाई दे। जा, हाँ, आब घुसकू। कैला एना अगराइ छी? कथी भेल ग? कहब तब ने समस्या के हल होतै। मने में बात रखने रह। हम कहलक कोनो बात मन में राखब से ककरो पूछे ना कोई पाछ लागल जाय। बे, यो हम आके नहीं पूछती तऽ एहने पाछ लागल अइती। कथी भेल ग? कहू ने, कोनो दिक्कत? नहीं नहीं हवे हमरा कोनो दिक्कत, जाओ एतऽ से। हम तऽ पूरा गरमा गेली। तऽ जब दिक्कत नहीं है तऽ हमर फोन कैला नहीं उठाबै छी आ एना कैला बोलै छी? ऐसे ई बुझ लियौ कि हमरा अहाँके बीच में जे छल ने से खत्म। खत्म है? अपने मने केना खत्म? पहिले अहाँ चलू तैला से आउ। कतऽ पहिले भऽ जाइ छी तऽ? नहीं नहीं, हमरा ई कहू, जब मन तब प्यार कैलियै आ जब मन तब छोड़ देलियै, कथी कैलियै हम? हमर गलती कोन है से कहू पहिने। नहीं, हमरा घर के लोग नहीं मानी अहाँ जोड़ हम प्यार कर छी तऽ। रबै, अहाँ जेना लव कैली शुरू दिन तऽ जेना अहाँ घर से पूछ के आयल रही लव कर। हाँ, तऽ कहलियै ने ऐसे खत्म तऽ खत्म। देखियौ मंतोरिया, ओनाहितो घर लोग सब लव करी तऽ बीच में बोलते रहे, तऽ ओकर बात सब सुनब तऽ लव लवे रहि जाओ। हम कहि देली नहीं, आइ से बिसरि जाओ तऽ बिसरि जाओ। एकटा बात आरो, ऐसे नहीं हमरा मोबाइल में फोन उन नहीं आवे के चाही आ ई बात भूल जाब कि मंतोरिया कोई रहली है। केना के हम भूल जाए? बाउ, सही में चलि गेलै। जा बेवफा जा, मुझे प्यार नहीं करना। सर छाती निकल जात बुझाया, लेकिन एगो बात, ई हमर जाने नहीं चले। केना के एना बदलि गेलै भगवान? हम पता लगेबै। एना केला डरेले यौ? हमरा बढ़िया लगे छलै, ताहि दुआरे हम डरा देलियै। आइ तऽ हमर प्राण उड़ि जायत, एना डरतै? प्राण तऽ नहि उड़ऽ देब हमर जान। ओना गेल छलियै कतऽ? कतऽ जेबै, हम तऽ अहीँके खोजे गेल छली। ए, हमरे खोजऽ गेल छलियै? एहिके मतलब हमरा पर अहाँके बहुते सुरता है ने? तऽ अहाँ पर नहि सुरता रहतै तऽ केकरा पर सुरता रहतै? उहे तऽ, आ दोसर पर सुरता रहू नहि चाही। यौ, हम अहाँके छी तऽ दोसरके हम होइ नहि सकै छी। ओते तऽ है अहाँ पर विश्वास, लेकिन सुनू ने, एगो बात के छै हम कान में। बाप, आब हमरा समझ में आयल, एकरा घर के समस्या न है, ई है पोखर बुआ के चलते हमरा छोड़ल किया। बुझलियै? हाँ, बुझलियै। रुक सार। तऽ चलू ने जान, कनि घूमने फिरने अबै छी। तऽ चलू ने। चलू। गए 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 के दिल तोड़ के जाइ छै गे सनम, गए नहि जरा गए गे। जब चित खबरे चल फसान तऽ कैला हमरा से प्यार कैले गे छियत्री सनम? कखन निकल छोरी घरसँ, लेकिन घर आबऽके नाम नहि। आइ अबऽ दै छै तऽ एकरा देखेबै। नहि कुछो कहै छै ने तऽ कपार पर चढ़ि गेलै। छौरी सुति कऽ बिगड़ि गेल। टोलमे दोसर के धिया पुता कते निमन होइ छै आ हमर बेटी दिन पर दिन बहसले जाइ। गे महारानी, एन्नी। कथी कहै छै? चलि एले, एक दू घंटा आरो ओन्हिये घूमते। अगे, तनिका घर से निकलि जाइ छै तऽ केना करऽ लगै छै? माय, ओतऽ किसके बचतै? गे चुप गई, बेसी सतवर्ती बन कनी बात मारू ने एक थप्पड़। तू कनका निकलै छी घर से? तू घर में टिकबे नहीं करै छी एक बार। घूमे चलि जाइ छै कनिका तऽ कथी भऽ गेल? साथियो सुन के घर रहि। हाँ, तऽ साथी सुन के घर रहि जेतै। केला लगैले जो न तहि रहि जी। भूख लगू तऽ अपना घर में आ खा ले, निकल जो। तऽ ठीक भेलै ने, काल्हि से साथिये घर रहि जाब। मुंह लगल बैसते कल से काल वहीं रह जाए जो ना देबे कनको बुद्धि नाम के छै चल घर में काम धंधा पर से काम करबे नहीं कर टंडेली मारने क्रिया कसम खाई के लव में फसाई के फिर किया जाए गए दोसर के गाम। बताबा ठीक भेलै कि नहि भेलै। हाय कोई दिन से ओकरे चक्कर में पग बाबा ले बैठल है। ब्लेड से चीर के सही के गए पीर के दिला बापा लिखने चलियो तोरे के नाम गमतरिया। ब्लेड से चीर के सही के गए पीर के दिला बापा लिखने चलियो तोरे के नाम। हे अर्जुन, मंतरिया, हमरा विश्वास चले, अहाँ हमरा छोड़ के नहीं जा सकै छी। मंतरिया, आब तऽ नहीं जेबै छोड़ के हमरा। अहाँके भौजी छियै, कथी मंतरिया मंतरिया सब दिन लगेने रहै छियै? ये बात कैला नहि बुझै छी, ओ छौरी अहाँके प्यार के लायक के नहि हब। देखियौ तऽ मुँह कान के केहन दशा कऽ लेने छी, खाओ पियो पर कनिका ध्यान नहि दै छी। नहि कानू नहि ये, ये बौआ ये, ये माया लगी अहाँके देख कऽ बेटे दाखिल छी। भैया ई बात सब कहब तऽ कते पितैतै। उ छौरी दोसर से प्यार करैत होती, ओहि दुआरे अहाँके छोड़ कऽ चलि गेल। सही बात कहली भौजी, भले ही हमरा छोड़ के चलि गेलै लेकिन हम तऽ नहीं गेलियै। ई दिल साला हमर पागल है जे नहीं मिल सकी कहियो, ओकरे पछाड़ी लागल है। हे अर्जुन, अहाँ नीक बन के रहू ना, अहाँ के पछाड़ी तऽ हजार गो लड़की के लाइन लगतै, बुझलियै? ए भौजी, हमरा हजार गो छौरी नहीं चाहिए, हमरा मन तोड़िए एगो चाही। अपना मन तोड़िए के डिमांड है। ये मंतोरिया। ये अर्जुन, खा लू ना। ये मंतोरिया। अर्जुन, ये चलि गेल। केहन है छौरी, हमरा देवर के पागल बना कऽ धऽ देने ही के आ दोसर छाड़ा मर्दबा से अपने घूमी फिरी। कथी करी के एकरा समझैती? केना कऽ हम एकरा नीक बनाउ? हमरा कोनो उपाय करही पड़तै। चल जा, माता आज के बेटी हरान नहीं करी कोनो चीज गलत। कथी चले सार में हमरा छोड़ के केला गेली? ए ए ए। के छी? हम अहाँके चिन्हबे नहि करै छी। कथी रे? भैया, तोरा से कोनो दुश्मनी नहीं छौ हमरा। हम मंतोरिया के दादा गोर लगे छियो। साल पहले आदमी के सही से चिन्ह ले। ऊ हमर भतीजी है, ई मंतोरिया नहीं दिल तोरिया है के जा रे पागल छी हां? दिमागे घुसै गेल है केकरो, अपन मन तोड़िए समझ। हमर दिमाग नहीं कसकल है भैया, तू झूठ बजी चा, अब मंतोरिया है। दादा। ई देखा हमरा भतीजी के मंतोरिया मंतोरिया कह के पजिया भैया, ई साल पागल है के है? सही में पागल भगल है एकर। कथी लग पागल भगल है ना? एकर भौजी हमरा घरे आयल छलै, बुझलह? हाँ। हमरा सबटा समस्या कहलकै, एगो लड़की के लऽ कऽ पागल भगल है कनिका दिमाग। पागल नहीं। पागल चहल नहि छै, नहि छै, पागल नहि छै। रांची में। मंतोरिया। रे। मंतोरिया। रे, या तोर मंतोरिया तोर तोरा मोबाइल में हो, देखी ना मंतोरिया। हमर मोबाइल में? हाँ रे। या या। तू एना कर, तू हमरा तऽ चिन्हले ने, हम रूपचंद भैया छियौ ने। ओ, तऽ चल हमरा जने कनी ओतऽ। कत? चल ना, तोरा से हमरा बात करऽ के। चल। चल। काय मंतोरिया? रे, अतऽ बैठ, अतऽ बैठ, अते अते मंतोरिया बैठ। ऐतै? हाँ, बैठ न। साचो कहै छौ ना? साचो कहै छौ तोरा, हम झूठ केला कहब? अरे भाई, तोरा कोन छौरी छलौ पसंद भेल? देखा तऽ फोटो ओकर। तो ई छौड़ा जोरे फंसि गेलै तऽ हमरा छोड़ि देलकै। कोन छौड़ा जने है? देखा दै छियै। सार केने दुलगी देखबे चितकबरा मुंह बना के चलते हमरा छोड़ देलकै। आ उ खाइलो चितकबरा फितकबरा मुँह रे आ तब तोरा छोड़ देलका। यार देखो यार ई छाड़ा हाँ आय रहो अर्जुन, अर्जुन जब ई छाड़ा जने छोरी फंसे गेलो हाँ तो ई छोरी पर तोर मन कैला जाय हो, बिसर ने जोई छोरी के। भैया ई मन ओकरे डिमांड कैने है, तू कैला नहीं पूछतो भैया, अब मन नहीं मानी सार के। मतलब तोरा नजर में ई छाड़ा खराब है तू बढ़िया छी। तू देखो न के खराब है के सही रे। तो ई लड़का तोरा कोन एंगल से खराब बुझाव से कहता हैं? तू देखो न अपने रे हम देखे के कहै छियो सार हमर तर बोले खा है, देखा दिए तरबा देखो तो देखो तो सार यत्य बर बर नेव रखने है जना सार जंगल के जानवर रहे आ से वही जानवर जो रही जानवर नहीं अब फंसी गेले हमर मन तोरिया। एगो बात कहिया बुरा तो नहीं लगतो? नहीं भैया तोर बात के नहीं बुरा लगतो हमरा, अभी तू चार जूता मारबा तो हमरा खुशिये लागत। तो खुशिये लगतो तो एकटा बात सुन। सुनाबो। देखी कौआ कहते हम बोकला अगाड़ी से बोकला से हम सुंदर छी तो कौआ झूठा भ गेल। बुझबा अबे कोनो बात ते ने तू छे कारी झुझुर जे छे से कहै छी हम, तू छे कारी झुझुर नंगुर जी का लगे हो मुंह आ ई छाड़ा देखी त बोकला सन सफेद एकर मुंह लगे है। सार के मुंह देख के छुछुनरा सन के लगी है। बैक सार मुंह तोहर हो छुछुनर सार तोरा से बढ़िया है ई छौरा। ओ भैया तू ओकरे पचले चा। धर सार केना के पक्ष नहीं लियो रे, ई पढ़ल लिखल भरखर एकरा नौकरी मिलले है, एकरा ला त 50 टा छोरी मरते आ तोरा सन नंगुर ला रे सार दिन के गांजा पी छे आय 10 बजे तो पढ़ नहीं जाय छे त सार तोरा पर छौरी टिकता आय। वही छौरी के चलते हम पढ़ाई लिखाई दुनियादारी सब घुसा देलिए। ले रे सार छौरी पर गेले पढ़ाई लिखाई घुसाब आ उहे पढ़ाई लिखाई तो अपना दिमाग में रहते घुसा लेने त सार एहन दिन नहीं तो फकड़ के जे मरे छे अखनी बोलू कहै छी हम पगला गेली सार दिमाग तो तोरा 16 आना पगलायल नहीं छे तू सार बौला गेल छे। रे सार एना भोकरला से नहीं होतो, हम कहै छियो अखन तो पढ़ाई लिखाई तू जारी राख। सार 1000 छौरी है कोई न कोई तोरा पटबे करता, वो ओकरा से बढ़िया। ओकरा से बढ़िया पटतै पटतू कि ना सार एते बौखायल छै कैला सार ए दुनिया में भगवान छौरी नहीं है अब बने ने हैं बने ने है। तो सार कोई न कोई तो तोरा लागी होतो आ पढ़बे लिखबे तो बढ़िया मिलतो आ ए ने गांजा पीबे छौरी के पछा दगबे तो सार छौरी लाते नहीं मारतो। नहीं दौड़बी भैया। हाँ आज से जाइ छी हम, आज से नहीं अभी से। हाँ जाइ छी हम पढ़बो मन लगा के। अच्छा तब जॉब स्टार्ट करबो। हाँ तब वही साली से बढ़िया छोरी पटा के बियाह करबो। वाह शाबाश मेरा भाई, आप तो नहीं पगले भी ना, आप सीधे कर के एम टारगेट गोल बनावे पड़ले कि हमरा पहले पढ़ लिया के हम नहीं। पढ़ लिया के सीधे तब हमरा में भर के फॉर्म नौकरी पावे के तब छोकरी पावे के और वो ओकरा से बढ़िया। अब हम नहीं पगलबे भैया, शाबाश। अब हम सबके पगलबे। फ्री हो, फ्री हो। आ सुन हमर बोर्डिंग चले ही आए बुझलिए, एमे आ नहा ले, नहा लेबे तो तोर पूरा दिमाग ठंडा हो जेतौ। अभी तो जेबे 10 बजे में बोर्डिंग चलेबे, अभी 10 बजे में ताले जो रोटी उटी खा ली है समझिया। हट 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 ना, हाँ हट गेलै। मंतुरिया के छलै कोई नहीं। हाँ my good man.